हम छी पूनम मिश्रा, अपने सब लोकनिके प्रणाम करै छी। आइ हम एकटा बहुत सिद्ध स्थल पर आयल छी आ अपने सबके सेहो एहि सिद्ध स्थलसँ हम आइ परिचय करायब। ई दिव्य स्थल अछि बिहारके मधुबनी जिलाके बेनीपट्टी प्रखंडके त्योंथ गाममे, और एहि जगहके त्योंथ गढ़के नामसँ जानल जाइत छै। एतऽ दसमुखी काली माता छथिन। कतेको सए वर्षसँ ई जगह सिद्ध छै। तऽ आइ बहुत सौभाग्य हमरा लेल अछि जे हम एहि जगह पर आयल छी और हमरा भेल जे अपने सबके सेहो हम एहि जगहसँ परिचय कराबी। सड़कसँ लगभग 100 मीटरके ऊँचाइ पर ई मन्दिर स्थित छै और ई दिव्य स्थल जतऽ कतेको श्रद्धालु दर्शन करऽ लए आबै छथि। आइ हमहूँ एलहुँ हेँ एतऽ। और ई जे जगह देख रहल छियै तऽ त्योंथ गढ़के ई बाबा भेलखिन बाबा श्री माधवानंद कौलाचार्य। आ एतऽ जेना पूर्वजसँ हमर सबके एकटा मान्यता छै जे जतेक जे केओ गुजरि जाइ छथिन हुनकर संस्कारके बाद जे लकड़ी बचि जाइ छै ओ लकड़ी एतऽ आबै छै आ एतऽ हवन होइ छै आ हमसब कोनो भी विपत्तिके क्षणमे ओहि हवनमे सँ जे विभूत होइ छै ओहिके लगाबै छियै आओर ओहिसँ सबके कल्याण होइ छै। त्योंथगढ़ स्थित बाबा त्रितलेश्वर नाथ महादेव बाबा के आशीर्वाद सबके प्राप्त हो। घना जंगल के बीच में माँ काली एतऽ विराजमान छथिन। बहुत सुंदर दृश्य छै एतऽ के, हमरा बहुत नीक लगलै। आब हम अपने सबके दिव्य रूप दसमुखी माता काली के दर्शन करबै छी। आब त्योंथगढ़ के दसमुखी माता काली के अपने सब दर्शन करिए। अपने के एक हाथ पे नहीं।